कम हो कनी तड़प के मारबे त नहीं होता। सार हाइट कम है तो माइनस करके मारबी ना ती आकाशे में पुगा देबी सार काहे के। हां मार सार हाइट कम आ फाट जाता कनी जोर से मार कनी पावर लगा के मार ले फेंक। अब रास्ता कैसे मारिया कम में अथी है। हां ले फेंक ले ले आराम से देखी फेलो ले अब आपको आराम दे रो। अरे देखी केना रे पटिया सुन ना आय कल कथी हमहू खेलबो बैडमिंटन हमरा बड़ मन करैया। ए हट बदैले तू बैडमिंटन खेलला हमर बैडमिंटन न जो कईगा रूपचंद के है। तो तू नहीं खेला देबी रूपचंद के तो कहबे करबे। हम नहीं खेला देबो जो हम रूपचंद के पूछी रे कईगा। रूपचंद रे रूपचंद तू पहले कर के लाता था चट सीना हाथ में धर ले छे बाप के किनल होगा। बाप के तो नहीं किनल है, लेकिन हमरा बैडमिंटन खेला देना। कैला कैला खेला दियो छौरी यार के हमार नहीं खेला दी छी बड़ शौक हो खेला के तो बैडमिंटन किन ले आ छौरी यार के ग्रुप बना ले ओय में खूब खेल। रे रे ओते जे बाजै छै ना छौरी खेले बैडमिंटन बुझली कि ना ओ तो गुमान नहीं देखा कि हम खेलै छी बैडमिंटन बुझले ना साथी छै त द्वार चले लो कनी कह लागी न तो नहीं तू कह। ए ओते हमरा ला पोलो सीरी दही बुझली नहीं खेला देबिया नहीं नहीं कहि देलु नहीं तो कथी अब मालपत में लिखा पढ़ी कराए अभी ओय के लागी हम आ खेला देबी ना देखिन तू एक दिन हमरा से मौका लगतो ना तो हेने लुलुआ देबो हम। ए जो जो धमकी देखै ओय टलबिया छड़ाय और के ई रूपचंद तोर धमकी सह वाला नहीं हो रे पठिया रेडी हो। खेल बैडमिंटन खेलाबै छै मर्दनी कहीं के आ मारने कह देलियो देखी फेलो मर्दानी में छै देखा दो खान के तो मर्दनी नहीं छै हमरा सब घरे आबै छै बैडमिंटन खेला के रे फेंक रूपचंद। अरे तू मार बर्दाश्त के लेगा तार तोरा तो भेबे नहीं केलो पीटल हमरा नहीं तो एकदम टांग पर फेंक देती धान खेत में। ए छौरी के पीट के हम कथी मर्दानगी देखाओ छोड़ खेल बैडमिंटन। ती प्लास्टर करा देबै जे दोसर बेर से अहाँके नीपऽ नहि पड़त। हां अगला जन्म जन्मबै ना तब करब आ एहि जन्म में नहीं हैत अहाँ बतो। तेरी में हमरा भूते कथी नहीं होते हम आय कथी भेलै? बैडमिंटन किन दा बैडमिंटन किन दियौ कैले हम गेले रूपचंद लग कह कि मैं खेला दे हमरा कट कट छौरी छै मर्दानी बन के बैडमिंटन खेला आ खेलहु नहीं देलकै अलगे से बात अलगे हमरा अभी के अभी किन दा। ए तू आ बैडमिंटन लग कथी करबे? कथी करते खेलतै कथी करते नाचतै राइट मम्मी खेलबै राइट मम्मी आ चाहे दिन मम्मी कर हमरा ओइसे कोनो मतलब नहीं जान तू आ जान तू तोहर मम्मी हम बैडमिंटन फैडमिंटन नहीं किन देबो। अहाँ नहीं जानबै नहीं अहाँ के जनमल नहीं छियै। हां से तो तू बुझबिही ने कि हम बुझबै। ये बाप साफ के साफ ही मुरुख छे चुपचाप उ जे कहे किन देल से किन दियो। बैडमिंटन हमरा चाही त चाही हम केकरो धाक धमकी सह वाला छौरी नहीं छै हम कह देलियै हमरा चाही त चाही। हमरा भूते बैडमिंटन फैडमिंटन हम चिन्हबो नहीं करती केकरा करे जाओ किन देबे। तू टेंशन नहीं ले हम अंगना के काम काज क ले छे तकर बाद हम जेबै ने बाजार त किन के लाबि देबो होतै। ओके मम कते इंग्लिश से बजै छै बुझै न तू जाइ छियै। हां आइ बैडमिंटन किन दियो काल्हि केकरो से झगड़ा होते त एकटा हवाई जहाज किन देबे। नीक से हमर बेटी पढ़तै ने त एरोप्लेन किनिए टा देबै। हां किन देबै दुनू मतारी बेटी अंग्रेजीए में बजै है। ए बुधियार छन बेटी ए बुधियार छन बेटी एक बोले तो सुनबे न करे है। हां कथी कहै छथिन बाबू? आ कहलियो छौड़ा एक भोर से जे निकलल ह कता है छौड़ा? ए गेल है खेलै ला। ए खेले ला गेल है ना कथी भेलै से हमरा कहू त ना। यह छिछा रहता त छौड़ा हाथ से निकल जेता तब बुझिया। हाथ से निकल जेतै ये ना केना खेलै जाइ छै हाथ से निकल जाइ छै लोग निकलो त नहीं बुढ़बा के सोच जे छै न जहिया से जो लोलना कीन देलक वएह पछाड़ी धऽ के नचल फिलैत रहै छै। कोन लोलना? आ ओते टा के है किया ओमे जाली ताली में जाली जगह लगै सएह धऽ धऽ के त देखैत रहै छै नचल फिरैत रहै छै। जीवन में कहियो कुछो नहीं देखलखिन आँय ओकरा बैडमिंटन कहै छै खेले वाला। उ मिंटन फिंटन हमरा सबके जमाना में नहीं चले छलै हमरा सबके जमाना में कुश्ती चले छलै कुश्ती तब ने चारिटा भैंस छलै हमर बाउ रखने। जात न तखनियो कुश्ती खेलतै आँय और उपचनमा कथी करे है नहीं करे ओइसे मतलब नहीं राखोती बुझलखिन हम देख लेबै ओकरा। हाँ हाँ बुझलिए आब तऽ हमरा शरीर में जोरे नहीं रहि गेल की नहीं तऽ अखन तो हम एक हाथ खेलतिए की। आ तोरा तेहन सारा मन बुझाइ छ ने तऽ छोड़ि दह जहिया छौड़ा नाक कान कटे तऽ तहिया जनिया। ले रूपचंद सुन त छियौ आय कनी बढ़िया से खेल एहि छोरी के पूरा दरवाजा पर नहीं जाय चाही। होते ले ले आरामे आराम जाय दही। जाने कत तक निर्लज्जा बेलज्जा सब चल अभी हमरे दूरा पर खेलला थुकारल सब कहे का नहीं। ए जे तोरा घर में त नहीं गेलो खेलेला हम सब दूरा पर खेले छी आ बेसी बात फेंक फेंक के बुआ गार नहीं पड़ी सकै रे छी। रे कुत्ता तो रोड त हमर है ना ई हमर घर के गेट है कि तोहर घर के गेट है? ई रोड तोरा आय? बाप के है ई रोड आ तोरा तोरा बाप के बाप के है। है तोरा बाप के है नहीं तोरा जमीन बाप के हमर हो हमरे है ना नहीं तोरा बाप के हो नहीं हमरा बाप के सरकारी सरकारी है, सरकारी जमीन पर खेलबे केना रे पटिया। सरकारी है बाप के लगाए लो 10 10 टा बाप जे देखी ना। देखी फिर हम मुंह तोड़ देबे छोरी के। नहीं छोरी के मुंह नहीं लगै छोरी ओने। हमरा घर में अइली ना त देखने जुतिया बस दो जुतिया। तोरा घर में जतू तब ना। हमरा घर में कुत्ता सब चल आवे है, पागल सब उठ के केना कुत्ता के। हे भगवान जी हमरा के गार पड़त होते तेकरे बाप मातार के लागे, हमरा के नहीं लागे। पंठा सब कहेगा मोगिया हवा सब नहीं तन, कुत्ता कमीना दोगला सब नहीं तन। का छोड़ के हे के का पंठा कर लीगे तो अकलो रे ए अपना ना रूम गोद की छे ना त कहीं बाप के ऊंट जोरे बियाह करा दे लागे। करे करे कि पंठा जन थोड़ा अरे रूपचंद एगो छोड़ के ऊंट जोरे बियाह होते। अरे ऊंट जने कैला हम तो कछि जिराफ जने भजाओ, जिराफ जने। वो त कोनो पंठा सब के उतार के पहिल के एगो छोड़ ए पेन कह दे छियो। रे बजे तू छोड़ दे, छोड़ दे गार जाए यार में आ मार जाए देह में, कोई हमरा मन सनकली ना तो देह तो तार देबी हम। हम चीर के सुखा देबै ते हम छोरी छी। फेंक फेंक ले। हां खाली हमरा अंगना में आउ ना बाप के करैर को नहीं खा गेलियो था। पठिया आप तू नहीं ओ हां काकी काकी ये काकी my ये my बाप कथि भ गेले काकी पठिया राम ई लात बैग my रे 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 रुक जा कुत्ता तू रुक रुक ना my बाव हो बाव बाव गे गे बाव हो गे जे मरल को भाई गेल हमरा कथि पकड़ लिया तबिता सब कुछ कुछ आदमी छोड़ा त खा रहा तू ऐसे भाई खा ए भाई my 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 गे my उठने गे ये की भेलो कथि कैला ला कथि कथि भेले खाना रूपचंद my के मार का चल गेले केना कमाल के कथि भेले उठू त बैडमिंटन खेले चले ये दोनों गोवा गए पहले मतारी को उठाता कते जोर से मुरीस का चोट लेंगे। ए सत्तरी वाली ए बुगला खतर छ निकला कुछो नहीं तार के टंगड़ी झाड़ देबे। ए सत्तरी वाली पे बुझा गेल ओ ओइ त बाप से भेट कर ए कथि भेले बस आई सही बंद कहै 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 बहु बाप त लुकाओ छोरी ते एगो में दुगो लगा के अपना बाबू के से त खूब कह देते। कन बनिए जी का देव जाइ छी लोग के लत्ती सामान है। हां सही सही बता हम ताई फुटबॉल जगह तोरे गुड़ के हुए बस कथि भेले रे बौआ शिवा। ए कथि भेले कथि भेले कथि भेले कर देखा नहीं बेहोश कर हमरा घरवाली के तोर पोता। ए पोता केना के बेहोश कर ललकै एकरा बैडमिंटन खेलत खेलत मारल के टक्कर सीधे। अरे दादा बौआ शिवा हमरा नहीं कुछ कह जम्मा बुधियार जन बेटी के कह हुआ है सनका बहसा का चोरा के तारा गाछ पर हम बुधियार चल होशियार चल हम तो बुझ के जल्दी से इलाज करा बंदल ठीक नहीं मानबो। ए बौआ कथि भेल। ए बौआ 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 कर लेबे देखियो कथि भेले आइ खेले आने बगलिया। ए कथि देखते जब ओकरा चक्कर एलै त हॉस्पिटल ले जाऊ ना हम ल दिए हैं ए त ककरा अथि सांस देखो है अहाँ ल दियो अहाँ के बेटा बेहोश कर के रे बौआ रे वो ने बम काला से हेतौ अखन तू ही ना जो ना बाद में जे जना कर पड़तै करतौ नहीं हम नहीं ल जेबै मर जेतै सब प्राणी के केस करबा भेज देबा जेल। कथि भेलै की कह देलकै हमर बेटा से एहि साल से पूछो कथि भेलै से। काकी कथु ने भेलै हम आ रूपचंद ने खेली छलिए ने बैडमिंटन त उ काकी एले पीछा से ने त रूपचंद के माथा से लागि गेलिए चोट। ये त बीच में जते अथि करेला त लागते नहीं चोट हैं जते चोट लगले हमरा घर वाली के ते 4 गुना साल के मारबै हम। ए त आई पापा मार के बदला मार जा खून के बदला साल के घर से खींच गेलौ। बेसी ने तू लोल त हमरा ए कैला आग में पेट्रोल तू ढार देली का ए वहन पता केला है या मार जाबे तू घर में। अरे बाप पूरे एक नसबा से कनी छोरी है बाप। अच्छा कर दो एक बाप के बेटा से त निकल साल के बड़े आज दे हम कथि कर लेबै कथि कर लेबै कथि कर लेबै साल के पकड़ आ निकल बाप के बेटा खका निकल साल। ए राय राय छोड़ा रे कोन फुटा हमर घर में कोन ढुकै छी हैं रे कत करे उल्टा ले घर में एक रंगदारी कर जब बात बेसी भेल जा रहल ए बुढ़वा बेसी दबा दे खुरा से दबा के जान खाली अलावा त घर से एक आदमी खून के होलिए खेलबे ला त घर से कथि बुझे जाय को कम छै को कम छै बेसी दे बाजू त दिमाग चीर देबे खेलते हम हे हम थोड़ा बड़ सही ले ले कल्ला वो दायर दबा छोड़ा सार आए तो हमरा खेर नहीं शिवा काका तो खुनिया जी का करे अबे कहिया घर से लावे ना तू। हां लावे ना बंदूक बंदूक लावे ना अंदर दिया भरवा खून के तक सब खानदान के तक या या रक्षा निकल सार हे हे ए पोता के रुका ना काका छोड़ला कि नहीं तू चल निकल जल्दी ये मार हमरा तू सर मार तोरा खूनी केस लगा के जेल ने कटलियो तो हमरा नाम गूगल बाबा ने हो मार दे मार मार के देखो हम बाबा के मार मारो तोरा के बाबा के बतायो के मारबो सारे के घरवाली के तोरा बेहोश कर दे बेहोश के लिए पहले बात बुझा ना बात तो पहले बुझा कथी बुझो रे कथी बुझो हम खेले चलिए तो इनका से चोट लगले सर ओना नहीं मानबो हमरा तू गाछा फटा देखो जा दुनू बाप ते मिलकर ले सर जाइ छौ पहले सीटी स्कैन करेबो आ तब पूरा गौवा के बैठबो सर तू अरे ने फूट गेल एकर बहुत के जना बुझाय सीटी स्कैन करबे आ भगवान जे कीर्ति मन अपने जे मन है तो ओकरा चेक करबा दही ना अरे आ तू कहले ना कि ओकर घर के लाइन कोन से बात नहीं ओकरा बेटी के नहीं खेला देलिए ना हाँ। ताहि दुआरे ओकर बेटी कनी लम्बा चौड़ा बढ़ा के कहि देलकै आ तब ये लोग ओना ए हम तो जान से मार देब हम हत्यारा छी गे ओ बाबा हाँ। हम कोनो जान बुझ के माने रही तब ना हमरा डर रहत आय नहीं से खेले टाइम में लागि गेलै उ बात सुने तब ने सोचे बात के देखिए, पोठिया ले पोठिया ले पूछो तो पोठिया के ठीके बात कहे बा हे एकर एकरा के मन जहर बढ़ गेलै बा बुझलखिन एकरो आर के नहीं छोड़े के कथि ले छोड़बे आय है। ओकर बेटियो ना संकल बजतै नहीं तो शायद गलती केने रहते अर्थात बात चल लेते टेंशन नहीं ले जे मन है से कर दह हां करत बा हमर घर में त रंगदारी ये कर अपना नहीं तू है पूरा दरवाजा अपना नहीं है ऐले खेलबा तने तो चार साल तोरा बिगाड़ दो नहीं हम तो ओकरा ओकरा गुना ला देबे नहीं करबे यार खाना रूपचंद खेला रे देखी सार घटना खेले नहीं लोल लागे देखी सार के तू तोरा हम हो जाइ छियै अखनी अखनी एक दू दिन नहीं खेल बुझली या तो कतौ से मारऽ लागतै ओकर दिमाग भ्रष्ट भए गेल छै अच्छा ठीके कहै छी ले त नहीं खेलबे हम हां एतै हाँ? आ ले, ओकर घरे में नजर रख। नहीं जो खुनिया के नजर में ताले तू तो बैठ घर जो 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 पठिया चल जो ताले बैठा अपना दुनू को एके ठीमा कता धेने रह संग में नहीं ऊ ता अखन हम छोड़बे नहीं जाने तलिक पंचायती उड़े बैठे थे ताले तलिक हम संग में।